फिर अच्छा दिया खूब बढ़िया और ओम भूर्भुवस्व गौरी शंकर यति स्वतः जल दिया दोनों पर हाँ जल दिया एतान पाद्या अर्घात्मन स्नान पुनात्मन ओम गौरी शंकराभ्याम नमः। हाँ लिया थोड़ी एतान पंचानिकम स्नान स्नान्यम ओम गौरी शंकराभ्याम जल जल एतान पाद्या अर्घात्मन स्नान्यम पुनात्मन ओम गौरी शंकराभ्याम नमः। तीन बेर एतान पाद्या अर्घात्मन स्नान्यम पुनात्मन ओम गौरी शंकराभ्याम नमः। एतान पाद्या अर्घात्मन स्नान्यम पुनात्मन ओम गौरी शंकराभ्याम नमः। चंदन लगाओ पहिले। ओ सिन्दूर लाल वाला है पॉकेट की केली चंदन लगल हो श्रीखंड वाला श्रीखंड चंदन लगाओ ना पहले महादेव के। ओम श्रीखंड चंदनम दिव्यम मनोहरम ओम गौरी शंकराभ्याम नमः। एतान रक्त चंदनम लेखनम एतान रक्त चंदनम लेखनम गौरी शंकराभ्याम नमः। लेखन छोड़ दिए बीच में आधा फिर लियो। अच्छा हाँ ये इदम रक्तचंदनम लेपनम ओम गौरी शंकराभ्याम नमः। की हमरा ए, केरा लियौ ने एकटा केरा हुनका सोहि कऽ दियौन एकटा हिनका दियौन ओहि दऽ कऽ चलि जाउ दूटा केरा लऽ लियौ ओहिमे से अच्छा करू ने ओम गौरी शंकराभ्याम नमः। अच्छा करो। एतान केरा रखूँ बाद में करूँ। एतान वस्त्रान ओम गौरी शंकरा एतान पुष्पाल्यम ओम गौरी शंकरा बेलपत्र बाबा के चारू तरफ से बेलपत्र दियौ। एतान बेलपत्रान ओम चारू तरफ से हिनका सजाउ पहिले। एतान बेलपत्रान ओम श्री गौरी शंकराभ्याम नमः। त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनानि मृत्यो मुक्षो महामिताः। अरे बेलपत्र भरने छी हौला क्यों आब काल्हि लए थोड़े रखबै सबटा तो। नहीं थोड़े तऽ काल्हि पूजा लए रखी भगवान के पूजा हाँ एना नहि चललियै एकटा के बेलपत्र लिअ देखा लै छी देखा लै छियै एना कऽ घूमैत घूमैत अच्छा हम पढ़बै मंत्र अलग ओम त्र्यंबकम यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम ओम नमः शिवाय कहाँ तरह ओम त्र्यंबकम यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम उर्वार चलबे जाओ उर्वारुकमिव बन्धनानि मृत्यो मृत्यो मामृतातः ओम त्र्यंबकम यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बन्धनानि मृत्यो मृत्यो मामृतातः ओम त्र्यंबकम यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बन्धनानि मृत्यो मृत्यो मामृतातः ओम त्र्यंबकम यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बन्धनानि मृत्यो मृत्यो मामृतातः नमः शंभवाय च मयोभवाय च मस्कराय च शिवाय च शिवतराय च शिवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनानि मृत्यो मृत्यो मामृतातः ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनानि मृत्यो मृत्यो मामृतातः ओम नमः शंभवाय च मयोभवाय च मस्कराय च शिवाय च शिवतराय च शिवाय नमः। ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनानि मृत्यो मृत्यो मामृतातः ओम नमः शंभवाय च मुक्तेश्वराय नमः चंदेश्वराय नमः काशी विश्वनाथाय नमः सिंहेश्वराय नमः ओम मनोकामेश्वराय नमः। बाबा चंदेश्वराय नमः। हर हर महादेव। बुढ़िया सबके राग वाला पुराना गाना। हाँ। अब फूल की जरूरत नहीं है। क्या फूल के एखन बहुत काज है। हाँ तऽ सेठ तऽ गेल। दुर्गेश सर, कनि हुनको कह देन ठोको। हम थोड़ी लगेबै। अहाँके लगेबै? अहाँके ई सर कहाँ लगा देलियै ने, लगा देलियै। लागल छथि श्रीखंड चंदन। शिखर लागल अछि। सिन्दूरो लगबै छियै हमरा सबके। नहि। हमरा सबके सिन्दूरो अहाँ लगबै सब छै। सब किछु होइया, किछो नहि होइया। कनि सिन्दूर लगा देबै ने, लाल कनि रहतै। एकदम बाबा के नहि छै, पीरे पीरे छै। से बात छै। डोका पियर, धोती पियर, पियर फूल, पियर माला। फूल लऽ कऽ हाथ जोड़ू। जल्दी बजाओ।